टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी आसिन 3 गते नेपालक संविधान जारी भेल दिन संविधान प्रति असंतुष्टि जनबैत आयल मधेशवादी दल आजुक दिन के कारी दिवस के रूप में मना क विरोध कार्यक्रम करत संबंधी समाचार स जनता समाजवादी पार्टी नेपालक संविधान जारी भेल आजुक दिन आसिन 3 गते देशव्यापी विरोध कार्यक्रम संचालन क रहल अछि। संविधान प्रति असंतुष्टि जनबैत आयल मधेशवादी दल आइ कारी दिवस मनाबऽ के पूर्व निर्णय बमोजिम विरोध कार्यक्रम करऽ लागल अछि। जसपाक अध्यक्ष द्वय महंत ठाकुर आ उपेंद्र यादव शुक्रदिन एक विज्ञप्ति जारी करैत शांतिपूर्ण विरोधक कार्यक्रम सब करऽ नेता तथा कार्यकर्ता सबके निर्देशन देने छथि। संविधान में संहिता, समावेशी लोकतंत्र, राष्ट्रीय पहचान, समानुपातिक समावेशीकरण लगायत के प्रावधान सब सेहो अधूरा आ अपूर्ण होबय के संगे संविधान में विभेदकारी प्रावधान सब राखल गेला से सरकार घोषणा केने संविधान दिवस में भाग नहीं लेबाक, विरोध करबाक आ संविधान में भेल विभेदकारी एवं त्रुटिपूर्ण प्रावधान सब परिवर्तन के लेल विरोध कार्यक्रम कर विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल। नेपाल सरकार आइ संविधान दिवस के अवसर में सार्वजनिक विदा देबय के संगे देशव्यापी कार्यक्रम आयोजना केने अछि। 2072 आसिन 3 गते नेपाल के संविधान जारी भेल छल। संविधान प्रति मधेशवादी दल सब असंतुष्टि जनाबैत संशोधन के मांग करैत आयल अछि। जलेश्वर नगरपालिका में भ्रष्टाचार आ अनियमितता भेल विषय के लऽ कऽ नागरिक समाजक अगुआ आ कर्मचारी बीच द्वंद्व शुरू अछि। नागरिक समाजक अगुआ सब जलेश्वर नगरपालिकाक नाला, सड़क, शहीद गेट आ देवाल निर्माण, सड़क में बत्ती जड़ान, कोरोना के नाम में आयल सहयोग आ कयल गेल खर्च, बीतल वर्ष में बाढ़ि के नाम में भेल राहत वितरण, कर्मचारी भरना, उपभोक्ता समिति निर्माण आ मोटरसाइकिल खरीद प्रक्रिया में भेल भ्रष्टाचार तथा अनियमितता के छानबीन के मांग करैत जिला प्रशासन कार्यालय में उजुरी दर्ता करौलाक बाद द्वंद्व शुरू भेल। प्रमुख जिला अधिकारी के बुझाओल गेल 17 बुंदे मांग सहित आंदोलन में उतरल नागरिक समाजक अगुआ सब विभिन्न वार्ड के योजना सब, कृषि सिंचाई, सड़क मरम्मत, पीसीसी ढलान, पशु सेवा आ बाल मैत्री कार्यक्रम, मिथिला सांस्कृतिक प्रवर्धन, खुला दिशा मुक्त कार्यक्रम, चौक सौंदर्यकरण तथा व्यू टावर निर्माण लगायत के क्षेत्र में आर्थिक अनियमितता भेल आरोप लगौने अछि। जलेश्वर नगरपालिका नागरिक समाजक अगुआ सब लगौने सब आरोप निराधार रहल जनौलक अछि। नगरपालिका पत्रकार सम्मेलन क कोनो आर्थिक अनियमितता नहि भेल तथा आर्थिक अनुशासन आ कानून के परिधि भीतर रहि क रकम खर्च केने जनौलक अछि। जिला प्रशासन कार्यालय में बुझाओल गेल 17 बुंदे मांग के जवाब 1 महीना भीतर उपलब्ध नहीं कराओल गेल त चरणबद्ध आंदोलन में जेबाक निर्णय नागरिक समाजक अगुआ सब केने छैक। एयरलाइंस पूर्ण क्षमता में यात्रु राखि कऽ आब उड़ान भरऽ पायत। सांस्कृतिक पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय आ वायु सेवा संचालक सब बीच के विमर्श में मंत्रालय पूर्ण क्षमता में यात्रु राखि कऽ जहाज संचालन करऽ देब सहमत भेल अछि। एहिसँ पहिने जहाज सब स्वास्थ्य के सुरक्षा के लेल सीट क्षमता के आधा मात्रे यात्रु राखि विमान संचालन करऽ पड़बाक व्यवस्था केने छल। वायु सेवा संचालक सब आधा मात्रे यात्रु रखला सँ लागत खर्च समेत नहि उठि रहल कहि उड़ान नहि करबाक निर्णय में पहुंचल छल। ओहि कारण आसिन 1 गते सँ खुला भेल उड़ान के आसिन 5 गते सारल गेल छल। अखन आबि कऽ मंत्रालय पूर्ण क्षमता में जहाज चलाबऽ देबऽ हेतु सहमत भेल अछि। ओहि अनुसार मंत्रालय शुक्रदिन नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के परिपत्र पठौने छल। ओ परिपत्र में सीट क्षमता विषय में कोनो विषय उल्लेख नहि कयल गेल अछि। ओ परिपत्र में आसिन 15 गते धरि के लेल वायु सेवा संचालक सबके लॉकडाउन आगू ओगटने बाजार हिस्सा अनुसार 25% उड़ान होबय जकाँ तालिका स्वीकृत करऽ कहल गेल अछि। तहिना आंतरिक हवाई यात्रा के लेल बोर्डिंग पास लेबऽ सँ पहिने यात्रु सब हेल्थ डिक्लेरेशन फॉर्म भरि कऽ संबंधित वायु सेवा संस्था के बुझाबऽ पड़बाक आ ओहि बमोजिम प्राधिकरण सार्वजनिक सूचना निकालऽ पड़बाक व्यवस्था केने अछि। तहिना विमानस्थल में भीड़ नहि होबय देबाक लेल मौसम, प्राविधिक समस्या आदि के कारण उड़ान अबेर हेबाक वा स्थगित होबय वाला अवस्था में ग्रुप एसएमएस मार्फत सकभरि जल्द सँ जल्द जानकारी देबय पड़बाक, यात्रु सब मास्क अनिवार्य रूप में प्रयोग करय पड़बाक, चालक सहचालक सब मास्क, भाइजर आ पंजा अनिवार्य रूप में लगाव पड़बाक व्यवस्था कर समेत मंत्रालय निर्देशन देने अछि। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातो वाला हैन, हरियो वाला, हरियो वाला। ए सानो वाला हैन के, ठुलो वाला गाडीमा, ठुलो वाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टर वाला कि इन्जिनियर वाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियर वाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रिय वाला कि अन्तर्राष्ट्रिय वाला? अखण्ड वाला कि मेरुदण्ड वाला? शक्ति वाला कि भक्ति वाला? चुनी वाला कि मनी वाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज। सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड। आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै। पैसा राई का ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाऊ। चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। मनसूनी न्यूनचापीय प्रणाली के प्रभाव से आइ देश के बहुतो रास स्थान में वर्षा के संभावना रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग जनौलक अछि। विभाग आबवला 24 घंटा के लेल चेतावनी तथा परामर्श जारी करैत प्रदेश नंबर 1, 2, 5, बागमती, गंडकी आ सुदूर पश्चिम प्रदेशक किछु स्थान में भारी वर्षा के संभावना रहल जनौलक अछि। ओहि स्थान के नदी में पानि के बहाव बढ़ के पहाड़ी क्षेत्र में भूस्खलन जेबाक, सड़क तथा हवाई यातायात प्रभावित भ सकैत अछि कहि आवश्यक सतर्कता अपनाबऽ विभाग अनुरोध केने अछि। मनसून बहरेबाक औसत समय सेप्टेम्बर 23 भेलाक बादो एहि वर्ष अबेर क क मनसून बहरायत मौसमविद के कहब छनि। मनसूनी न्यूनचापीय रेखा के प्रभाव सँ हाल देशभरि सामान्य बदली रहि हरेक प्रदेशक किछु स्थान में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का सँ मध्यम वर्षा भ रहल विभाग उल्लेख केने अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय 34 उप सचिव के सरुआ केलक अछि। मंगल दिन 25 आ बुध दिन 9 गोटे उप सचिव के स्थानीय तह आ प्रदेश में सरुआ कयल गेल। अधिकांश के स्थानीय तह के प्रमुख प्रशासकीय अधिकृत बना कऽ पठाओल गेल। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय अंतर्गत कार्यरत प्रदर्शनी कुमारी के प्रदेश 2 के मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में सरुआ कयल गेल छैक। तहिना ओहि मंत्रालय में कार्यरत रहल विनोद कुमार खड़का के जनकपुर धाम उप महानगरपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत के जिम्मेवारी में सरुआ कयल गेल छनि। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह कोरोना महामारीक समय जनताक लेल करऽ पड़बाक न्यूनतम काज सेहो सरकार करऽ नहि सकल आरोप लगौलनि। गणेश मान सिंह के 23वीं स्मृति दिवस के अवसर में शुक्र दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में कोरोना महामारीक समय में जनताक समस्या बढ़ैत गेलाक बादो सरकार मौन रहल आरोप लगौलथि। ओ सरकार भ्रष्टाचार में समेत डूबल आरोप लगौलथि। 2/3 नजदीक के सरकार संविधान के भावना अनुसार संघीय कानून नहीं बनौला सँ स्थानीय सरकार के काज कर समस्या भेल सिंह के कहब छनि। तहिना ओ देश संघीयता में जा चुकलाक बादो सरकार के ध्यान केंद्रीयकरण में रहल कहैत सरकार संविधान के मर्म आ भावना विपरीत गेल उल्लेख केलथि। ओ गणेश मान सिंह सँ नेपाली राजनीति सिद्धांत आ आदर्श के राजनीति करबाक प्रेरणा लेबाक चाही धारणा सेहो रखलथि। कन्स्टिट्युसनमा संविधानमा जे लेखे तापनि तर उहाँहरूको चाहिँ ध्याउन कस्तो हो भन्दाखेरि सेन्ट्रलाइज सिस्टममा चाहिँ जाने दुष्प्रयास उहाँहरू चाहिँ गरिराख्नु भएको छ। त्यो चाहिँ आम नेपाली जनताले यो सरकारको हरेक गतिविधिलाई एकदम सूक्ष्म तवरले चाहिँ सबैले चाहिँ विश्लेषण गरिरहेको छ। यो संविधानको भावना र मर्म विपरीत त्यस्ता चाहिँ कदम यो सरकारले चाहिँ उठाउनु हुँदैन भन्ने कुरा यो सबैको चाहिँ भनाइरहेको छ र त्यसमा यो सरकारले यो चाहिँ भनौँ न सुशासन दिनुपर्ने ठाउँमा यो चाहिँ कस्तो भन्दाखेरि अब यो चाहिँ वाइट बडी घोटालादेखि लिएर यो चाहिँ सेक्युरिटी प्रिन्टिङ प्रेसकोदेखि लिएर ललिता निवासको चाहिँ जग्गा प्रकरणदेखि लिएर थुप्रै यो ओम्नीदेखि लिएर यति होल्डिङ्सकोदेखि लिएर यी सबै यो चाहिँ करप्सनै करप्सन गरेर यो 2/3 दिएको त करप्सन गर्नलाई त दिएको होइन, सुशासन होस् जनताको चाहिँ पीर वर्गमा चाहिँ सरकार। नेपाली राजनीति के शिखर पुरुष जन आंदोलन के सर्वोच्च कमांडर के रूप में चिन्हल गेल कांग्रेसक संस्थापक नेता गणेश मान सिंह के 2054 साल आसीन 2 गते निधन भेल छलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए सेवाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।